अरे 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 ई की हमरा के लपेट रहल छी अहाँ? भैया खिंचाई करे वाला के ना अहिना लपेटल जाइ छै। आब तू हमरा लपेटनाइ बंद कर, अपन काज कर, ठीक छै ने? हम कोनो चौखटा दरवाजा छी जे अहाँ हमरा लपेट रहल छी? आ जल्दी में किया छी? जल्दी के काज शैतान के होइ छै, आराम से काज कर, ठीक छै? भैया सही कह रहे हैं, ई सरकारी अफसर है, एहि लेल हर काज आराम से करै छथिन, जल्दी के कोनो बात नहीं, भैया के पास टाइम में टाइम छै। ओए होय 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 होय, तोहरी रंगोली 2 मिनट में भ गेलो। पिछला 2 घंटा से मुर्गा बन के ई रंगोली बना रहल छी। भैया मुर्गा नहीं मुर्गी, हम फीमेल छी ना। मुर्गा हो या मुर्गी, तवा पर फ्राइये होइ छै ने। भैया एकटा बात बताबू। हाँ। अहाँ नॉनवेज तऽ नहीं खाइ छी, तहन नॉनसेंस बात किया करै छी? माय डियर सिस्टर, हम मुर्गा या मुर्गी के मिसाल दऽ रहल छियौ, खाए के बात नहीं छै, ठीक छै ने? अरे की कर रहल छी अहाँ सब? मुर्गा मुर्गी जेना झगड़ते रहब या किछु खेबो करबै? अरे चुगे चुगाबे के काज कबूतर के होइ छै, लोक के नहि। मर्द कबूतर से कम थोड़े होइ छै, कखनो आइ डार तऽ कखनो ओइ डार। हाँ भौजी, यानी भैया डायर डायर, अहाँ पात पात। ए, भेल ने तोहर गप? पात पात के हम ए, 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 इम्हर, इम्हर, इम्हर। ई बता, ई छो तोहर कान और हम डायर डायर और तोहर भौजी पात पात। भैया हमर कान छोड़ू नहीं तो हम कानी भऽ छू जायब। एकर कान। अरे बेवकूफ, कान से क्यों कानी नहीं होइ छै, कना होइ छै आँख फुटला से। ई आँख हमरा दऽ दे, ई आँख हमरा दऽ दे। छोड़ दियो, अहू ना बस बच्चा के साथ बच्चा बन जाइ छी। अहिए जा तक हम बच्चा वाला नहीं भऽ जाइ छी ता तक हम दोनों बच्चे छी ने। बचपना छोड़ू, तुलसी के तो लिहाज करो। अरे तुलसी के दिल तो कच्चा है जी, थोड़ा कच्चा है जी, छै ना भैया? छै ना बहिन, तोरा तखने हम छोड़ दियो। लाओ। ई लियो अपन पेन। ला अपन लोटा। लेकिन ई काज तो ठीक नहीं कह रहल छै। अरे तोरा ऐसे की, तोरा तो हम प्योर दूध दै छियै ने, ओकर बाद हम पानि मिलाबै छियै, तोरा नहीं फर्क पड़ऽ के चाही। ठीक है ठीक है, लेकिन एहि पानि के चक्कर में ने तोहर भैंस एक दिन पानि में जरूर डूब जेतो। अरे जो जो तू अपन काज कर, हमहूँ जाइ छी। जय राम जी की। जय राम जी की। जो जो। हाँ। अरे भला बताओ, इहो प्रेस वाला ने एना उल्टा किताब छापे के कौन जरूरत? की भए गेलो मैं? कनी हमरा देखा ते। ई एना ने, बस एना क्या दही, ई ठीक छै? हाँ हाँ, अब सीधा दिखा रहल अछि। छै ने, लेकिन आब हमरा उल्टा दिखाई दै छौ। मतलब उल्टा सीधा ई के कंफ्यूजन अरे छै? कोनो कंफ्यूजन नहीं छै मैं, तू किताब उल्टा पकड़ने छलही। अब बउआ तू जाने छे ना, ओहो हमरा बिना चश्मा के सब किछ उल्टा सीधा दिखाई। अच्छा। अरे हमरा तो तोरा चेहरो उल्टा दिखा रहल ये। की मैं? माँ भैया के चेहरा ना अहाँ के एकदम सही दिखा रहल छै, भैया के मुँहे एहने छै। ए। तू बेकार में भैया के पाछू नहीं पड़, हाँ। बुझले? माँ जी अहाँ के अपन कपड़ा खराब करके कौन काज छल? हमरा रहैत अहाँ काज करब, एकर की जरूरत छलै? भैया हम की रिटायर भ गेलौं, अब तू सब हमरा एतेक बेसी आराम देबे त हम समय से पहिने बूढ़ भ जायब छै ना माँ? देख बिलाय रास्ता काटनाइ बिसरि सकैये, लेकिन ई बात काटनाइ कहियो नहीं छोड़त। अरे बूढ़ होय हमर दुश्मन। आर की एखन माय के उम्रे की भेलैया? एखन तऽ बस 40 पार करे वाला छै, छै ने? और की और की? ए यो, ई किछ बेसी कम नहीं भए गेल? किया अहाँ के जलन भऽ रहल ये? अरे की बात करे छे, ओकरा किया जलन हेते? अरे एकरा और हमरा उम्र में सिर्फ एकटा बेटे ताके त फर्क छै, और की? हैं? बेटा के? अरे तू? अच्छा। क्योंकि बहू भी कभी सास बनेगी। हेलो ए व्हाट्स अप? ए डॉन, कते आबि गेलही तू? ई जानवर के नहीं, आदमी के घर छियै। ओना हम जानवर सबके घर पे नहीं जाइ छी, you know that. त बानर जेना उछल के रहल छै। उछल कूद के नहीं बंद कर और ई बता की सब भ रहल छौ घर पर। आंटी what two से, घर वाले माइंड ब्लोइंग रॉकिंग मूड में छै, ऑल आर डांसिंग डिक चक डिक चक डिक। विजय, डांडिया तऽ कहिया खत्म भऽ गेलै, अब डांस केला से की फायदा? भौजी you know something, dance करे के लेल फेस्टिवल नहीं, नीक मूड के हेबाक जरूरी और छै। ओनाहू अहाँ के घर में सबके सब मूडी छथिन, right? Yes, we all are rocking guys. Rocking guys या जोकिंग गाइस? Excuse me, तू की कहली? किछ नहीं, तोहर तारीफ कर रहल छलियो है तुम दबा क। ओह, तुलसी, तो हमरा डैड के मजाक उड़ा रहल छै। तोहर बाबू छौए तक मजा किया कि हम सब की करी? ओ ये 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 या। अरे हम ई पूछे छियो कि तोरा घर में किछ तैयारी सयारी चल रहल छौ कि नहीं? Oh my God, aunty what to say, हमरा बियाह के लेल एखन समय छै। अरे गधो के कतौ बियाह भेलै रे? यस you are right, शादी गधे करै छै, हमरा सन के लोग ता ऐश करै छै, ऐश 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 ये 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 ये। तू हूँ ना विजय, कता से कता चल जाय छै। अरे हम तोरा बियाह के बात नहीं कर रहल छियो। ओ अच्छा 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 आंटी, you mean to से अहाँ प्रिया के बियाह के बात कर रहल छी, राइट? अरे अकल के दुश्मन, हम केकरो बियाह के बात नहीं कर रहल छियो। आइ दिवाली छै, हम पूछे छियो घर में किछ तैयारी चले छौ कि ने? ओ नो, डैड तऽ हमरा एहि काज पर लगेने छलखिन हँ। मजदूरी के काज पर? मजदूरी? मजदूरी तऽ हमरा ठाम गरीब लोग सब करै छै। विजय, अहाँ कहिया से गरीब भऽ गेलहुँ? गरीब my foot. Let me clear one thing, हमर डैड अपन घर के लेल स्पेशल गरीब सबके मजदूरी करे के लेल बजेने छथिन, हमरा ध्यान रखे के लेल कहने छथिन। अच्छा, तऽ अहाँ को एठुमन गरीबो सब स्पेशल क्वालिटी के होइ छथिन? यस, हमरा घर में सब कुछ स्पेशल होइ छै, स्पेशल स्पेशल। ओहो, अही द्वारे तू स्पेशल क्वालिटी के छी। Yes I am special, oh thank you. ओहो thanks a lot कि तू मान ले ले कि तू उल्लू छी। हैं उल्लू? उल्लू उल्लू से हमरा याद आयल, हमरा घर जाए पड़ते, नहीं तो डैड हमरा मार मार के उल्लू बना देथिन। No, bye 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 guys. अरे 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 प्रिया के पठा दिया प्लीज। याद रहा हम पठा देब। हाँ बाय उल्लू। अरे माया प्रसाद के बच्चा सब ने पता नहीं केकरा पर गेले। केकरा पर की मैं माया प्रसाद कक्का पर गेले है, कियाकि वो कम अजूबा नहीं छथिन। अरे चुप रहा, अरे क्यों सुन लेतो ना तो तोरा अजूबा बना देतो। बहुत टाइम भ गेल, चलो किछ खा लियो। अरे पहिने अहाँ अपन ननद के खुआबू, कियाकि भोरे से एकटा सिंगल रंगोली बनावे में थक गेल हेतै बेचारी, कि नहीं? हमर भूख के फिकर छोड़ू भाईजी, भूख तो अहाँ के लागल है। ऑफिस में रहितौं तो टेबल के नीचा से नहीं जान कत्ते माल हजम केने रहितौं। की my dear बहिन, हमर जे ऑफिस के टेबल छै ने, ठीक है, बड़ दयनीय स्थिति में छै। हर दिन ओकर अपॉइंटमेंट होइ छै, ओकरा खातिर हम एकटा रिवर्स दै छियै, ओकरा ले पैसो आबै छै, आ हर बेर ओहि पैसा के हम पार्टी में खर्च कर दै छियै। पैसा टेबल के नीचा से आवे या ऊपर से जाए तो पेटे में छै ना, की छुटकी। हे भगवान, अखन तक तक हिस्सा कुर्सी के सुन ले रहिए, आप टेबुलों के सुन ले लिए। भोलेनाथ बचावे सरकारी काज से। अरे भोला बाबा से याद आयल कि अपन भोलवा कतऽ छै? अरे वो मार्केट गेले पूजा के सामान लेबा, आबते हेते बस। माँ जी किचन में बहुत काज पड़ल छै, चलू चलै छी। चलू। सुमति कुमति सबके उर रही हाँ, नाथ पुराण निगम सकही हाँ। जहाँ सुमति तह संपत्ति नाना, जहाँ कुमति तह विपत्ति निदाना, जहाँ कुमति तह विपत्ति निदाना। ओम नमो नमः